पेन्ही ना बलम जी पियरिया, बहंगी अरघ पहुँचाय, बहंगी अरघ पहुँचाय। बाटा में पूछेला बटहिया, बहंगी के करा के जाय। तू तो आन्हार हवे। कोई छी घर में? कोई छी ये? कौन है? हम छी। कौन है? क्या बात है? कहलिए कि जे मालिक राणा माई के भीख दिया ना। अरे तुम लोग क्या नौटंकी खड़ा कर देते हो? छठ पावन आ गया, कोनिया लेके घूमने लगे हो हैं? मालिक, हमर माय ना कबला कैने है जे राणा माई के जे 5 घर से मांग का आ पूजा करबै से। जब जब छठ पावन आता है, सब कोनिया लेके, कोई चौक पर आता है, कोई बाजार में रहता है, कोई उस गली में रहता है, कोई उस दरवाजा पर आता है, सब अपना अपना धंधा चालू कर दियो हैं? केहन बात कहै छनि मालिक? धंधा नहि छै, सबके कबला रहै छै जे राणा माई के मांग के 5 घर से, केकरो 11 घर से, ककरो 1 गांव से, 5 गांव से मांग के पूजा पाठ करबै, दौरी चढ़ेबै हुनका। तुम लोगों को हम नहीं जानते हैं, हैं? से तुम लोग क्या करने वाले हो? पैसा मांग मांग के ले जाते हैं और कुछ और करते हैं। क्या? और राणा माई के नाम लगाते हैं, हैं? ऐसन बात नहीं छै। हम मांग के किया, हम राणा माई के चढ़ावे के तै ने मांगै छी। आ अरे केहन चलो। बात कहै छलियै हन तऽ दुश्मनो के नहि होइ जब भीख मांग के लोग खाइ पिए। अरे निकलो यहाँ से, निकलो मेरे दरवाजा पर से, निकलो, गेट खाली करिए जल्दी। हम तऽ चलिए जायब, लेकिन एना कैला बाजै छी? अरे खाली करते हो कि नहीं? देखे में अहाँ तऽ एते बड़का लगै छी, एते बड़का बिल्डिंग वाला लगै छी। तुम्हारे पैसा से बिल्डिंग टोके है, तुम्हारे पैसा से हैं? एना तुम ऐसे कैला बोल बाजै रहे छी? हो? चलो निकलो यहाँ से। कहाँ कहाँ से चले आते हैं। चलिए, निकलिए यहाँ से। हम तो जाइ छी, लेकिन मालिक, जब कोई दरवाजा पे आ जाए ना तो नहीं 10 गो रुपया तो 2 गो रुपया जरूर दे देवे के चाही। दान देला से घट नहीं जाइ छै। हमको सिखा रहे हैं हमको? हम सबके दिन भर बांटते रहे हैं? चले, निकलिए यहाँ से। खड़ा हो और जाता बड़का है हो कोनिया जाला से लेके, बड़का आदमी अब नहीं बोलता हो है राणा माई के भीख दो। मन भी बड़का होना चाहिए। जय हे राणा माई। केहन केहन बात सुने पड़े हमरा। सबके बुझाइ छै एकरा हिनका सबके जे हम भीख मांगै छी। रुकू रुकू रुकू। हाँ, किया रोकलिए? की बात? भैया। हाँ, कहू। हम कहै छी, जहाँ पर सदैव माता छठी के आशीर्वाद बनल रहत, कृपा बनल रहत, अहाँ जतऽ जायब, जे काज करब, दीनानाथ के कृपा से सबटा काज अहाँके सफल हैत। हमरा राणा माई के भीख दे दिअ। से तऽ बात अहाँ सहिए कहि रहल छियै, हुनकर महिमा बहुत महान छै। हाँ भैया। लिअ, जय छठी मैया। जय हे राणा माई। जय छठी मैया। ठीक है भैया, जाओ। ठीक छै, जा रहल छी। कते नीक आदमी छलखिन। कहते छलियै, आब पैसा दऽ देलखिन। एहन ही हेबाके चाही। अगर कोई आदमी माता रानी के नाम पर अगर मांगे भी आबै छै तऽ माँ समझथिन, दे देबेके चाही। लेकिन नहि, हम तऽ सच्चेमे मांगे लेकिन माता रानीके मानले छै, ताहि दुआरे। कतेक आदमीके कतेक झूठ लागि जाइ छै। एहन नहि हेबाक चाही। खैर, कोइ बात नहि। अगर हम ठानले छियै कि माताके पूजा करबै हम माँगिकऽ, तऽ छठी मैयाके हम जरूर पूजा करबै।